गे माय गे माय, कते सुन्दर भात आ तरकारी बनेलहुँ हँ। बैठ कऽ भरि पेट खा लै छी। भोरे से उठिके सबटा काम काज अकेले करै छी तऽ खोते के 10 कोइ मिलके आँय। ओही से की केलहुँ, भात दालि तरकारी बनेलहुँ हँ आ बना कऽ अपन बैठ कऽ आराम से खा लै छी। केकरो टेंशन नहि हमरा। हँ, सब दिन एनाहिते करबै हम। तकर बाबूके ठीक कऽ लेने छियै जे केकरो बना कऽ खिएबै आँय। भौजी छियै ए भौजी, खाना खाइ छी भौजी? हमरो दियौ ने खाइ लए। आइयो अहाँके कतऽसँ दियौ खाइ लए आँय? कतऽसँ दियौ खाइ लए? अहाँके हिसाब खाना नहि बनेलियै, अपने हिसाब बनेलियै, बड़ धऽ कऽ एक जा जा, अहाँ अपने हिसाब बनेलियै? हँ। हम घरके कोइ नहि छियै से हमर हिसाब नहि बनलै से? आब के चलै छै से जाकऽ लोक से पूछू। कथी लोक से हम की पूछबै? हमे पूछबै नहि अहाँ से कि लोक से पूछबै? अपने खाइ छै भरि थारी, हम भुखले रहियै हैं? अपने खाइ छियै से हमर घर ला कमा कऽ भेजै छै ताहि पर खाइ छियै आँय। अहाँ नहि हमरा कमा कऽ दै छी खाइ ला, बुझलियै? जे काम कहै छियै से काम कऽ दै छी कि नहि कऽ दै छी से कहू हैं? कोन काम? कोन कोन काम नहि काम कऽ कऽ दै छी? भरि दिन गमछा धरै छी कन्हा पर, पूरा गाँव में जाकऽ घूमै छियै आँय। कहाँ देखत बर्तन में दै छै, अगना घर बाहर दै छै, कनिका खाना बना दै छै से होइ जा, जा, जा। आँय? ई काम अहाँ सबके छै कि मर्द करतै? खाना बना देत अहाँके आ बर्तन में जा आ चौका सब दऽ देत चूल्ही में? तऽ मर्द के काम नहि रहै छै ने, तऽ मर्द के काम खाहू के नहि है। जाओ जतऽ जाय के हेबे ओतऽ हमरा खाय खनी बोलाउ ने। अहाँ नहि देबै खाय लए? नहि। मारि कऽ लेब सब, बुझि लिअ। की बुझै छै अहाँ खाली खाइबै, हम भुखले रहियै की? गदैया गदैया, ई हमरा से किया मारि तऽ करतै? केना ने हम करू? आँय? हमरा मुँह तकबै छी से हैं? सरिया के अपने भरि थारी खा रहल यऽ अपन, हम अपन भूखे रहू ने हैं? बना के नहि खाओ जा आ जाओ ने बना के खाए। कि हम किया बनैयै? जहिया बनबै के समय औतै तहिया बनेबै। जहिया हमर ओ बहु भऽ जेतै तहिया हम देखा देब अहाँके। दूर जाओ नफल का चार्जर वाला, नहीं तो एकरा कोनो छौरी का पूछबे करता बियाह करते का। हाँ हाँ, हमरा बियाह नहि पूछतै, अहें के एगो पूछत लड़का सब, हमरा पूछतै लड़की सब हैं? पूछते कथी, हमर घर ला बियाह के कलायल है आ रंग बिरंग के चीज खरीद के दै है, खाइ छै बैठ के आँय। अहाँ पर नहीं छै जहाँ हमरा अच्छा। पर बोलब। ठीक छै। हाँ। खाउ अहाँ भरि थारी, नहि अहाँ ई पर हम शादी कऽ के देखा देलहुँ तऽ फेर कथी लए से देख लेबै। हे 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 करै छियै, अहाँ से सुन्दर आनि के देखा देबै। हाँ। गदैया गदैया, नीक नीक पढ़ल लिखल के तऽ बियाहे नहि होइ छै आ ई के दिन बियाह कऽ लेतै औना बौना से के बियाह करतै आँय? अच्छा ठीक छै, आ नहि हम कऽ के देखा देलहुँ तऽ फेर कथी लए नहि दिअ हमरा खाय लए, हम जा रहल छी। जायब ने तऽ कथी आँय? जे काल दिन बियाह करै छी आ शादी करै छी, हमहूँ देखै छियै कोन छौरी मौगी एकरा से बियाह करै छी। बहारो फूल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। क्या डार्लिंग, और सब ठीक है? सब ठीक छै। हे यौ, एक बात कहू? कैसे लगी? हम तऽ ई सोचै छी अहाँ केना हमरा तुरंत पसंद कऽ के एकाएक बियाहो कऽ लेली? ये आप देखने में बड़ी सुंदर है तो इसलिए हमको पसंद हो गया। हम सुंदर है कि नहीं है? बहुत सुंदर छियै। हैं? क्या कहे बात, हमको भोजैया है ने। हाँ। बड़ दुख देता था, ते ने यारा हिसी में हम आपसे शादी हम कर लिए। से किया दुख दै छै? ये टाइम टेबुल खाय पिए ला देते नहीं छले, ओ अपने भाई के रंग बिरंग के खाइ छले, हमरा भाई के मुंह तकबैत रहै छले। अच्छा कोनो बात नहि छै, आब हम छी ने अहाँके कनिया, हम अहाँके बना के खुआब की? तेन हम आप जे शादी कर लिए, जे मन होगा से बना बना के दीजिएगा, आपको खाइएगा हमू खाएंगे। आपको को जहाँ कहिएगा घुमाने के लिए। हाँ। तहाँ हम ले जाएंगे। हमर खाना देख के तो ओकरा सिहनता लगतै ये। अहाँ टेंशन किया लै छी? चलू ना, जे मन होत से बना आप सपोर्ट में तो अब हमको क्या टेंशन है? हाँ। हैं? पार्क चलिएगा घूमने के लिए? हाँ, जहाँ लऽ जेबै तहाँ जेबै। ये ओई में जाइएगा ने, घूमने में बड़ मन लगेगा, रंग बिरंग के भाई के सामान सब मिलेगा। खिएबै की सब? जे खाइएगा से हम खिलाएंगे, आप जे ऑर्डर दीजिएगा हम से तुरंत हाजिर कर देंगे। आपको लेके हम कमी नहीं करेंगे, हम खाइए नहीं खाइए मगर आपको मानदान में कोनो चीज के कमी नहीं। बर्गर पिज्जा तऽ पहिले खेबै, चलू। ए ई कोन भारी गप हुआ? उ तो खाए में तो निक लगता है, तो कीन देंगे आ खाइएगा अपना घूम घूम के। चल हम हमर जे दियादनी छै ना, हाँ। ओकरा एते जरेबै, एते जरेबै जे जरते जरते मरि जेतै। ठीक कहते ओहो हैं। बुझतै जे हाँ कोन एलै अंगना घर में, कोन दियादनी एलै। हाँ? ये क्या कहता था हमको? ए, आपको कौन पूछेगा, शादी होगा आपको कोनो लड़की ने पूछेगा। भूल बतिया छै, मतलब ओ 5 हाथ के छै तऽ ओकरा बियाह हेतै आ हम अहाँ छोट छै तऽ बियाह नहि हेतै यौ। तो यह पर हम कह दिए, मैं करके हम दिखा देंगे आपको। चलू तो ठीक। यह ई पर हम आपके शादी कर लिए। ठीक छै, ठीक। चाची ये, ये चाची ये झूना लाल चाचा बियाह कऽ लेलक ये। खाना पीना खा लेलियै, सब बर्तन के धो मजि कऽ राखि दै छियै नीक से। निजल धोलक तऽ फेर साँझमे आराम से खाना बनेबै आ खेबै। आँय अकेला पेट छी, कोनो ककरो, कोनो ककरो हमरा टेंशन है। ये नक्षत्रपुर वाली चाची ये। ये की भेल चुनलाल बौआ, कला चोरी हाँकबै छी? अहाँ या तो बर्तन मारै छियै? हाँ। अहाँके दियल झूना लाल चाचा नहि ये? हाँ। से बियाह कऽ लेलक। कथी कहलियै? हाँ। दूर जाओ, ओकरा से के बियाह करते औना बौना से? आ ये। छौरी कतौ पर पड़ रहे जो ओकरा से बियाह कऽ लेतै। ये छै ई बात कहै छी चाची ये, ये झूना लाल चाचा बियाह कऽ लेलकै। आइयो बियाह कऽ लेलकै? हाँ। आ ये की कहने छलियै ओकरा, कथी के दुख देलियै जे बियाह कऽ लेलकै तुरते ये? यो बौआ कहाँ किछो हम कहलियै, ये ले अगना में खाय ला मांगे ला तऽ अहाँ कहियो तऽ बौआ यो हम बैस के खाइ छली तऽ अपन खैते नहि निकालि कऽ, तऽ हमरा कहलकै खाना निकालि कऽ दे, तऽ हम ओकर बाप के नौकर छियै? तऽ वएह हम कहलियै कि हँसिया मजाक में से आँय अपन जाउ निकाल कऽ खाना है तऽ खाउ, ना तऽ हम नहि देब निकाल कऽ। एतने बात सुनलकै तऽ फटाक से हमरा की कम जाते है बियाह करने। हम कहली जाउ बियाह करे जायम तऽ के अहाँके पूछत? आँय छुआइत उ बियाह कऽ के आबैया, हे बल चुंदल कनिया लऽ के आबि रहल छै। हाँ हम देखलियै अपना पंचायत भवन नहि है? हाँ। ओते आबै छलै तऽ हम देखलियै। पंचायत भवन तऽ? हाँ। गे दाय गे दाय, हमरा एगो बात नहि समझ में अबैया, एकरा लड़की कतऽ भेट गेलै? इएह बात तऽ हम पूछि रहल छियौ, ई नमूना कतऽ भेट गेलौ रौ? की कहियो काका तोरा, हम हमर भौजैया नहि छौ? हाँ। तऽ ओकरा जेने हमरा तते ने रगड़ भेल से नहि कही, नहि अच्छा। खाइ तै ला दै छलै नहि किछो। हाँ। 10 गो बाते कहै छलै। अच्छा। लागै छै कि पूरा सम्पत्ति हमरे ये। हाँ। तऽ इएह ईर पर हम बीकानेर के प्रोग्राम बनेलहुँ जाय के बाहर। अच्छा। तऽ बैग तेग लेलहुँ। हाँ। आ सीधे गेलहुँ तऽ एकरा देखलहुँ स्टेशन पर। स्टेशन पर? हाँ। तब एकरा से गप केलहुँ तऽ इहो तैयार भऽ गेल विवाह करै लए, तऽ हमहूँ तैयार भऽ गेलहुँ, अपन सरिया के कऽ लेलहुँ। बाहर की जायब, विवाहे सबसँ पहिले कऽ लेलहुँ। रे बे, कहलकै जे आँय रे बारात सजि कऽ करिते तऽ चिकन लड़की भेटतौ रे ना, आँय आ एकरा से बियाह केला है, कोन जातिके छै नहि छै, आँय आ बियाह कऽ लेला। जा जा, ई की बात काल हुआ तू बाजै छौ? एहि सबमे जाति पाति नहि देखल जाइ छै, जे मिललै से बढ़िआँ छै, आओर की छै? हैं की कहले? काले बौआ। हाँ। स्टेशन पर लड़की सब भेटै छै? लड़की भेटै छै, बिकाइ छै की? हैं, जकरे नसीब रहै छै सुन। तकरे होइ छै। सुन। की? हमहूँ जैतो कोन टिशन पर तऽ हमरो एकटा बियाह करैके मन करैए। बूढ़ भऽ गेल आ ठठियाले छ, हैं छिनार वाला अथी करै छ की? हैं? अच्छा अच्छा अच्छा, सुन। ठीक है, हम कथी सुनऽ हम नहि। एकरा जे लऽ कऽ जेबही हाँ। तऽ भौजैया घरमे रहऽ देतौ? चल घरमे नहि रहऽ देतै? हमरा क्या घर से भगा देत? ओहिमे हमर घर नहि छै, सबके ओकरे छै घर। हैं कुत्ता बनला से क्या मुंह लगाइएगा? ए, जो जो, हाँ देखै छियौ केना भौजैया तोरा घरमे रहऽ दै छौ। पहिने घर तऽ पहुँच, घरमे रहऽ देतै एकरा? एना केना रह देबै घर में? आय कोन जाति बिरादर के लेके आबे हमरा घर में गोर गोसाई है ताहि घर में हम रह देबै? कथी बुझल कहिया? आय कनिका या के तऽ देखब। आय हम कथी से कमजोर छियै? घर में तऽ टपे नहि देबै हम। देखिए, ये घर में नहि टपे देबै। देखिए आँय? 2 गो रूम है आ किचन रूम ई है। देखिए ई किचन रूम है। हाय, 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 किचन रूम है अहाँ के नहीं, हम हमर छै किचन रूम। आग अगना से निकलू, अगना से निकलू। ई की बाजि रहल छै? अगना से निकलि जाउ? हाँ। अहाँके लगायल ये बाप के लगल, हमर नहि छै। अरे यहाँ तो बाप के है मगर ये अपने है। की? कोन जाति बिरादर से अहाँ बियाह कऽ के लिए अलियै या ओकरा हम घर में घुसा देबै? घर के गोसाई बिगड़तै कि ना? आ विध नया किछु होय ओहिसँ हमरा नहि या मतलब। जे दिन कऽ लेलहुँ सुख कऽ लेलहुँ सुख, आब नहि सुख हुअ दे पूरा रूम में। ऐसा हम होई नहीं देबै। केना नहि हुअ हरगिज देबै? नहीं होय देबै हम घर में टप दे। ए घर से आज एक मिनट टच कऽ सकै छी सब, बुझि लिअ, बेजा वाला बात भऽ जाय। सुनो, बेजा ई वाला। उतारू पहिले, ई उतारू, ई सब उतारू। की बुझै छियै? आय अहाँ से हम कब छी छी? भैया, अहाँ से हम